जय सियाराम, जय मिथिला धाम। सर्व संत भगवान के हमरा तरफ से दंडवत आ सब पैघ के प्रणाम। तऽ आइ हम भगवान लए कनि खाना बनेलहुँ हँ, मतलब प्रसाद बनेलहुँ हँ, खाना नहि। इएह भगवान सब छथि हमर। आओर भगवानके हैया भात छनि, दालि छनि, बड़ी छनि, ओलके चटनी, दही, चिन्नी, खीरा, जल हैया भगवानके छनि। कनि अचारो दऽ देलियनि हँ भगवानके। आर हैया मिठाइ सब छनि भगवानके कनि मनि। आर हैया ओल परोड़ छनि, ओलके चटनी, परोड़के आलूके तरकारी, केरा आलूके तरकारी छनि। आओर जे हुनका कृपा भेलनि हँ से अपन। हैया तिलकोरके तरुआ अइ, हैया तिलकोरक तरुआ अइ। देखियौ एहिठमा तिलकोरके उपलब्ध अछि तऽ तिलकोरोके भगवान लए बना देलियनि हँ। आओर जमाइनक पातके सेहो हमरा तरुआ बना देलियनि हँ भगवानके। से देखियौ अहाँ सब। आर की कहै छै, आलूके तरुआ अइ, चिप्स चरौरी अइ, पापड़ 2 रङ्गके अइ सब। कनि सागो भऽ गेलनि भगवानके। तऽ इएह सब भगवानके आइ प्रसाद लगलनि हँ। छठियारके उपलब्ध पर भगवानके प्रसाद लगलनि हँ। देख लेलियै अहाँ सब। देखियौ, जय सियाराम।